तू जानऽ चाहै छी ओकर असलियतके बारेमे तऽ ले सुन। कते देर से गांजा न छी पीले, बुझाइ एहि के वजह से ना हो रहल है। आब बुझाइए मन पूरे शांत हो गेल। बाबा हो बाबा, व्याकुल रहली हो, आब आराम से बैठ के पीबै, मूड फ्रेश हो जाइ छै। इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले लिया। बाबा, ई तू की करै छी? कहिया से ई सब पिए छी? भैया, अब तू देखे लेला तऽ तोरा से की छुपैयो, बहुत दिन से हम पिए छी। नहि रे, तू तऽ समाज के नजर में, हमरा नजर में एकदम भला आदमी बनि के रहै छी, एहि तरह तरह एहन कांड सब तू केना के करै छी? भैया, हमरा से गलती हो गेल, हमहूँ चाहै छी गांजा छोड़ि दी, बुझल कि हमरा एहन लत लागि गेल हो ने, हमरा से छूटे वाला नहीं। कथी कहै छै? रो, इंसान चाहते नहि कोनो भी चीज छोड़ि सके, ई कोनो बड़का भारी बात नहि। आ एकटा बात कह तऽ, ई जवानीमे जे बुढ़ारी जकाँ भेल जाय शरीर, से कनिको ध्यान दै छै शरीरमे? सेवा सब ध्यान में नहीं आवे है? अबै छै ध्यान में, लेकिन की करू, कहीं रहै छै अकेले बैठल, मन न लगे तऽ पिए लगे। मन नहीं लगे है पीता है, दोसर काम सब करब ये ओहिमे ध्यान जेते है ना, दोसर चीज नहीं खाए पिए वाला ये है। अच्छा, तू टेंशन न कर भैया, होते रसे रसे आब हम छोड़ि देबी गांजा। कथी कहियो बम बम तोरा, तोहूँ लेकिन एक नंबर के साथी आदमी छी। हम कते भरोसा करै छलियै तोरा कि हमर भाई एक नंबर के आदमी, पूरा सर समाज के आदमी सब करे, लेकिन तोहर केहन केहन आदत हो ने से हम आप बुझै छी। बुझलियै? आप तो सब बात बुझि गेली ने? सब तऽ बात बुझि गेलियै मालिक, लेकिन हमरा ई पता नहि रे बम बम हमरा से एते बड़का बात छुपैतै। की बिजली, यदि उ तोरा से सही प्यार करतो ने तऽ तोरा से एते बड़का बात नहीं छुपैतो। ओ अपना स्वार्थ के लागे तोरा से केहन केहन बात छुपेने छलो। ताहि दुआरे कहै छी तोरा, हम हाथ जोड़ के कहै छी ओकरा से शादी नहीं कर, तो अपन जिंदगी बर्बाद नहीं कर। मालिक, अहाँके ई एहसान हम जिंदगी भरि नहि भुला सकै छी। अहाँ हमर जिंदगी बर्बाद होइसँ पहिले बचा लेली मालिक। हम नहि जनै छली बम बम हमरा से एते बड़का बात सब छुपैतै, हमरा से प्यार के नाटक कऽ के छल करतै। एगो गरीब के जिंदगी बचा देलियै मालिक अहाँ। तो नहि कान बिजली, बुझलियै ने? तू हमर बात बुझि गेली ने, इहे से हमरा लागी सबसे बड़का बात है। तोरा गे हम एकटा नौकर जकाँ नहि, अपन बहिन जकाँ मानै छियौ, बुझलियै? हम जाइ छियौ। ओ भगवान, तू हमर साथ कोन खेल खेलै छ? बचपन में तो तुमर मतार बाप के छीने लेलो, अनाथ के जिंदगी दैये देलो, कलंक दैये देलो, आब तू कथी चाहे छ? हम जब सोचली आब हम अपन जिंदगी नया तरीका से जीवे, वो खुशी तोरा से बर्दाश्त नहीं भेल, वो खुशी तुमरा से छीन लेलो। नहि, बम बम के हम जिंदगी भरि नहि माफ करबै। ओ हमरा सत्ते बड़का छल केलकै, हमरा सत्ते बड़का विश्वासघात केलकै। हम ओकरा बत्ते विश्वास करै छलियै। आब ओकरा से हम जिंदगी में नहीं भेटबै। कहाँ रहि जाइ छै? एना कहि दै छियै सबेरे चलि आबी, निमन न लगैत रहैए हमरा। इहो कहियो एहि दऽ के ओहि दऽ के हमर टाइम पर अयबो न करी। भगवान, कहाँ रहि गेलै? भेजा ने जल्दी। टाइम के तऽ वैल्यूए नहि दै छै साफे। आ रहल है। बाप रे बाप, कते सुंदर लगे छै आय। देखी कोन फुटा कऽ हमर मुंह देखऽ के लागी पहिले ते रास्ता पर के खार भऽ गेल छै। सरदुआ तऽ हमरा फुटी अखने सोहाय। ए जा जा जा, ए सुनू ना, ए, कहाँ एना कला मुंह फुला के रास्ता काट के चलि गेलै? ए रुकू ने, इजली कथी भेल? रुकू ने यौ, कथी भेल? कथी सुनै ला बुझै ला रहि गेलै? हम अहाँके कहै छी ने हमर पीछा नहि करू, हमर पीछा करै ला छोड़ि दियौ। अहाँके भेल कथी जे एना बजै छी अहाँ? हमरा देख के रास्ता काटि के इधर के चलि एली, कथी भेल? पितायल छी हमरा पर? हम अहाँ पर पितायब कैला? हम छी अहाँके के जे हम पितायब? केहन बात बजै छी? कोई न छी हम अहाँके, हम अहाँ से बहुते प्रेम करै छी बिजली। ए अहाँ प्रेम करैत हुए हमरा से, लेकिन हम अहाँ से नहीं प्रेम करै छी, बुझली? एकटा बात कहू, अहाँ जे कहै छी हमरा से प्रेम नहीं करै छी, हमरा साथ जे वादा कैले रही से कथी रहे? हमर प्रेम के एक्सेप्ट नहीं कैले से कथी रहे? कि झूठ रहे उ सब? टाइम पास करै छलियै अहाँ हमरा जोरे? हाँ, उ सबटा बात झूठ छलै। अहाँ जोरे हम टाइम पास करै छलियै। हमही छलियै पागल जे अहाँ सन इंसान पर हम विश्वास केली। एना कला बजै छी बिजली? अहाँके मनमे कथी चलिए से हमरा कहू ने खोलि के। यदि अहाँ एना बजबै तऽ हम जिते जी पागल हो जेबै। अहाँके सिवा के है ई दुनियामे हमरा? हे अहाँ पागल भऽ जाउ आ कि मरि जाउ, ओहिसँ हमरा कनिको फरक पड़े वाला नहि छै। लेकिन हम अहाँके एके गो सलाह देब जे अहाँ पीछा केनाइ हमर छोड़ू आ जे बात पुरना रहै ने ओहि बातके भूलि जेबै ने, ओहिमे अहाँके भलाई या हमरो भलाई है। समझ गेली, सब लड़की दुनियामे एके रंगके है, बुझली? लड़की के आदते होइ छै कि दोसर के धोखा देनाइ। हम रहली अहाँ से प्रेम करैत सच्चा, लेकिन अहाँ हमरा साथ एहन खेलवाड़ कैली। अभी हम कहै छी कैला एना अहाँ हमरा साथ कर रहल छी, कहू ने। एगो बात हम अहाँके कहि दै छी, अहाँ हमरा प्रेम नहि करै छली, हमर साथ अहाँ खेलै छली, बुझली? के कहलक झूठ बात? भगवान जानै छै अहाँ से कते प्रेम रहली हम। आ हमहूँ जानै छी अहाँ हमरा से कते प्रेम करै छी, से झूठे के देखावा कैले करै छियै? जे बात के से खोल के खेलाउ ना, कहू ना हमरा पसिन नहि छी। एकटा बात कहू ना, हाँ, छोड़ू। कोई कहलक अहाँके हमरा बारे में कथू? ए, हम अहाँ से तंग आबि गेली। हम अहाँके गाड़ी हाथ जोड़ के कहै छी, प्लीज हमर आगा पीछा के नहीं छोड़ दियौ, हमरा जिंदगी से आब बहुत दूर चलि जाओ। अहाँके चेहरा देखे से हमरा पूरा नफरत भऽ गेलै, चेहरा देखे के नहीं मन करैया अहाँके। अहाँ एते बड़का दर्द देने छी ने, उ बात हम बुझै छियै। हमर विश्वास के साथ अहाँ खेलली। चुपू नहीं हो। हम कहि देली हमरा छुए के कोशिश नहीं करू अहाँ, अहाँ से पूरा नफरत भऽ गेलै हमरा। केहन काम कर देल, कते सान कर रहली हमरा सबके जीवन चले, कोन सारे में आग लगा देल। पागल हो जाबे, पागल हो जाबे। हाँ ठीक है, ल ई के है जे सुनसान गाछी में बैठल? देखिए तो तोरा देख के डरा गेलियै हम। कहै छियै प्रेत उरेत बैठल ओना आँय, कथी करै छह बैठ के, कथी भेल से? तोरा भाई मजाक बुझायो नै, हमरा तो टेंशन से दिमाग के नस फटी हब। कथी के टेंशन भऽ गेल? बाल ने बच्चा छ, अभी से तू तोर टेंशन बोकै छ। रे भाई रे, वही के टेंशन है बाल बच्चा के। कहाँ बाल बच्चा होई है? ओतो केना छ, बाल बहिन ला के उठा के लऽ आयल तऽ ओतो केना? देखी भाई, ओना नहीं बात बुझलिए। देख पोठिया, तोरा हम समझाबै छियै गाँव घर के नाता से, एगो भाई भैयारी के नाता से, अपना घरवाली के भरोसे नहीं रह, ओकरा धिया पुता होय वाला नहीं है। ताहि दुआरे हमरा विचार से तू दोसर शादी कर ल, ओही में तोरा फायदा रह। ए तू कथी बजै छी? तोरा दिमाग हौ कि नहीं? आय जे मन होइ से बाजि लै छी। देख पोठिया, तू एना नहीं तमसा, बुझलह? हम अपना दुआरे नहीं, तोरे फायदा दुआरे कहै छियौ। तो तोरा बाल बच्चा जाय नहीं होतऽ तो राजपाट के भोगतऽ? आँय, एगो तऽ लवारिस चाही कि नहीं चाही? हेबऽ मरबऽ, आँय, एगो तऽ बेटा चाही। ताहि दुआरे कहै छै तू दोसर बियाह कर ल। रे भाई, हम ओकरा केना छोड़ि सकै छी? एगो बात कह तऽ, कथी शादी बियाह गुदा गुदी के खेले? आय केना हम दोसर शादी कऽ लिए, ओकरा हम धोखा दऽ दी अभी? तो तोरा हम धोखा देला थोड़ी नहीं कहै छियऽ। ओहो रहतै घरमे, तोहर लड़कियो घरवाली रहतऽ। नहीं रे। आँय? नहीं भाई, हम नहीं शादी कर सकै छी दोसर, छोड़ि दे। तऽ कथी सब दिन पुत्रे रहबा, बाल बच्चा नहीं लेबा? कथी गबुआ के ताकै छियै? आइ हम कहै छियै, काल्हि पूरा समाज के लोग कहतऽ, कहबे करतऽ, बुझलह? अभी तो तू भलाई चाहै छ, वंश बढ़ाबै चाहै छ, तू बियाह कऽ ल। अरे सर, तू अपने जगह थरकी बुझी छियै ती कतौ छौरी मौगी देखली तऽ सीधे मुंह लगबऽ लगले। भगले कि नहीं ऐसे? हमरा चुपे चापे बैठा दे सर, कोई ने कोई टेंशन दिया चले। तू कते बढ़िया बैठल छल जो ऐसे। नीक बात कहै छै तऽ कोर्ट लगे भने एक दिन पछते मतलब। हाँ, हम पछतेबै? नीक बात कहे हमरा। कते बढ़िया हम ओहिये शांत से बैठल छलियै, सारा आके हमर मूड बिगाड़ि देलक। कथी ने कथी बाजि के।